मंगला के अंगना छै क छठियारक भोज, मंगला के अंगना छै क छठियारक भोज। अरे पलथियरा क खेबै और देबै पूरा डोज, अरे पलथियरा क खेबै और देबै पूरा डोज। कहाँ दू सुनलियन कि मुर्गे भात के भोज है का, मुर्गे भात के धऽ कऽ करकरा कऽ खेबै। आइ बर्तनोमे लऽ लेबै, बर्तनोमे, किएकि हमर पुतोहु, हमर पोता पोती आ हमर बेटा घरे पर खेतै, घरे पर खेतै। का कहलकै बाबूजी नेने आबि कऽ पाइ मंगलियै या कहलियै चलू ने, आँ जे हमरा बहिनके धिया पुता भेलै, आइ छठियार छी ने, हम नहि जाब, हम नहि जाब। तऽ हम कोन तरह कहै छी जे हम अपना ननदके छठियार होतै या बियाह होतै तऽ हम चलि जेबौ, हमहूँ नहि जायवला छियै। कहलियै नहि जायब तऽ कोनो बात नहि छै, हमरा तऽ जाय पड़लै ने, तऽ हमरा पाइ कौड़ी दिए ने किछु। तऽ 150 रुपैआ धरा देलक। 150 रुपैआमे अहीं सब कहियौ तऽ धिया पुताके कपड़ा होतै कि हमरा बहिनके साया साड़ी ब्लाउज होतै कि हम मिठाई उठाई लऽ जैतियै छठियार दिनमे? आँय, किछो तऽ लऽ जैतियै ने। आ से हमरा 150 रुपैआ धरा देलक। कोनो बात नहि छै, लेकिन की करियै, घरवला छी ने। कपड़ा लत्ता जे धयने छलियै कोसलिया तही से लऽ लेलियै झोरामे, आ ई लऽ लेलियै जे खा लेबै तऽ श्राद्धवला एहिमे पारस एहि डिब्बामे भर लेबै, जे टेम्पूमे चढ़बै तऽ एहिमे से रस नहि, मछलीके रस नहि छिटकतै। आँय, ताहि दुआरे ई लऽ लेलियै। की कहै छी, सब किछु लऽ के चलऽ पड़ै छै इंसानके, लेकिन मर्दवा सब नहि बुझैत रहै छी, ओ सब नहि बुझत। खाली मौगी सब रिश्ता जोड़ के रखने रहत कुटुम्ब से, तऽ जायत तऽ कुर्सी पर टांग हिलाय जाइ छी। की करियै, रात भऽ गेलै, टेम्पू वाला उम्हरे छोड़ि देलकै। लेट भऽ गेलै। ओना के हमर भतीजा कहने रहै जे फुआ गे तू कन सबेर सकाल अइहें, छठियार छियै ने, हमरा भतीज पुतौह के बौआ भेलै हन तऽ ओकरे भोज भात हेतै। तऽ कहलकै फुआ गे तू कन सबेरे अइहें, एक रति सम्हारि दिहें। लऽ लेलियै हन टकनी, एहिमे कऽ से कहबै बौआ रे दालि दऽ दे, एहिमे कऽ तरकारी लऽ लेबै आ पन्नीमे कऽ कहबै भात दऽ दै लए। एहिमे कनिया लए कपड़ा लऽ लेलियै आ बच्चा लए, आ जाइ छी। अपने तऽ भरि पेट खाइए लेबै आ ऊपरसँ लऽ लेबै जे घरमे हमर घरोवला खैथिन, हमर पुतहुओ सब खैथिन, तब ने कहतै जे हमरा साउसके लहिराके भोज एहन होइ छै। बाप रे बाप, हमरा बहुते दिनसँ सेहनता लागल रहै जे हम भोज खाइ, लेकिन आइ हमरा मनके मनोकामना पूरा भऽ जायत जे लहिरामे पात बिछा लेब आ भरि ढेर खा लेब आ ऊपरसँ मोटरियो बान्हि कऽ नेने लेब। आइ हमर बेटाके छठियार है, आँय कते दिनके बाद जे है, कते गंगा जमुनाके मालिए तब हमरा भगवान एकटा बेटा देलकै, आ सबके छठियारमे बजलियै हन आ मुर्गे भातके भोज करबै। बाप रे बाप, सबके निमंत्रण देलियै हन। इहे मौका है, कियाकि सबके बेटामे हम कपड़ा देने छी, तऽ ककरो धन जुजिया देने छी, तऽ ककरो हम हाथ शंखा देने छी, बलिया देने छी, सबके सब कुछ देने छी, तऽ हमरो बेटामे ने सब लऽ के एतै। आँय, ताहि दुआरे है जे 1000के मुर्गा लऽ के एली हन आ सब गोटाके खिएबै आ सबसे पैसा वसूलबै, जकरा जकरा लगानी लगेने छियै, जकरा जकरा पोताके छठियारमे बेटाके छठियारमे देने छियै, सब हमरा देतै कन, आ नहि देतै तऽ धोचबा धोचिया सबके जे नहि से हम कऽ देबै। आँय, एते महगा मुर्गा लेली हन, मुर्गा बनेबै तऽ देतै किया नहि? जेनाहिते हम देलियै हन तेनाहिते हमरो देतै। की करू, अकेले परेशान छी, घरमे कोइ करैवला नहि है। बौसी हमर सोयरी से भाई ऑपरेशन कऽ के बच्चा भेलै हन, डॉक्टर कहलकै हन कि ओकरा पानि उनी नहि छुए लए, आगि तर नहि बैठे लए। मजबूरीमे अकेले हमरा करे पड़तै, जते सर कुटुम्ब एतै सबके अकेले हमरा देखे पड़तै। की करू, धो लै छियै बढ़िआँसँ, एकदम बढ़िआँसँ गरम मसाला प्याज धऽ कऽ आ भुजि देबै, ताकि खेतै लोकसब तऽ कहतै हँ मंगलाके बेटाके छठियारमे हम मुर्गा भात खेली। आँय, आ हमरा नहि तऽ मुर्गा तऽ कोइ बनेबो नहि करतै आ नहि कोइ बनाबैत होतै। आहा, लेकिन एते राति भऽ गेलै, अखन तक कोइ सर कुटुम्ब नहि एलै हन। इने हमर मुर्गा बनायल रहिए जाय आ कोइ कर कुटुम्ब सब नहि आबै, सेहो एकटा टेंशनेके बात भऽ जेतै। खैर कोइ बात नहि, एबे करतै। देखियौ कर कुटुम्ब आबै चाहे नहि आबै, लेकिन ई बिलाइके देखियौ, ई सुंघारी लगलै आ दौड़ के चलि एलै। आँय, ई डकहा कट्टीके इहे बुझाय पहिला कुटुम्ब हमर होतै, ताहि दुआरे दौड़ के चलि एलै आगे आगे। धोआ गेल आब एकरा बढ़िआँ से। अब जाइ छी एकरा चूल्ही पर चढ़ा देबै। आँच धनके नहीं रहिए, आँचो जोड़ि देलियै। आँय, एक पत्ता सूखल मिरचाइ जीरा धऽ देलियै एहिमे। एकदम बढ़िआँ से बनेबै ताकि जे भी कर कुटुम सब एतै, गेस्ट सब खेतै तऽ कहतै हँ मंगला के बेटा के छठियार में हम मुर्गा खेली हन। आई हमर बेटा के छठियार है, मुर्गा बनबै छी। आई हमर बेटा के छठियार है, मुर्गा बनबै छी, मुर्गा बनबै छी, अपने हाथ से बनबै छी। आई हमर बेटा के छठियार है, मुर्गा बनबै छी। की करू, कोई नहीं है करे वाला। करे वाला रही तो अपने से नहीं करे पड़ी। आय आइ हमरा बहू के धिया पुता भेल, ऑपरेशन कऽ के मजबूरी में करे पड़े। आ कर कुटुम सब जे एतै जकरा निमंत्रण देने छियै आ नहीं खिएबै तऽ कहतै कि मंगला तू नौत दऽ देला हमरा नहीं खिएला, कियाकि सबसे पाइ लैके है ना, काहे दुआरे। आ सब एतै तऽ 2000 4000 रुपया देबे करतै, कोई सोना चढ़ेतै, कोई चांदी चढ़ेतै। ए मंगला। हाँ ढोलवा काका। हाँ हाँ आबि गेल। हाँ बाप रे बाप, लहसुन बाल लऽ एलही? ई छोरा के है का? के हमरे है गाँव छोरा? के है। गोर लागै छियै। आ खोसी दा, खोसी दा। बैसा ना, बैसा ना। जा रे, अखन तऽ मुर्गा बननाइ शुरुए केली हन। जा। आँय? तऽ की भऽ गेलै, तू सब एते लेट कऽ देलहा? सवेरे सकाल एते हम, छठियारो पूजा गेलै। छठियारो पूजा गेलै? हाँ, छठियार पूजा गेलै, सब कुछ भऽ गेलै। आ भात भऽ गेलौ? भातो भऽ गेल है, मुर्गा खाली चढ़ल है कन। अच्छा ठीक है, कोई बात नहीं। चलिया। कन टाइम देबै हम, लेकिन गरम गरम लऽ जेबै। डोलची आरिया कथी लगल हन? जा रे, सब जना नौता देने छी तऽ एहिमे पोता पोती, हमर पुतहु बेटा सब ने खेतै। अरे सब जना नौता देने छै तऽ पारस हमरा नहीं दै के है, लोक एता बैठ के खेतै ओहि हिसाब से हम नोत देने छियै, निमंत्रण देने छियै। जा, केहन तो बात करै छी का? सही बात हम तोरा कहै छियै। रे हमर बेटा जे है- जीजाजी। साली जी, गोर लागै नीके छी, रहू, नीके गोर रहू, लागै नीके रहू। छी। आबि गेलियै। हँ। की दीदी कहै बौआ छी, नीक पहिले छी। ने आबे के चाही अहाँ सब, लेकिन तेहने भऽ गेलै कर कुटुम सब। बुझै छी किया अकेले हम नंग चंग भेल छी बेटा के छठियार में, केना केना कऽ के देख कते दिन हॉस्पिटल में रहल। मर्दाबा के हमरा तऽ बुझबे कर छी, पियकरा के कनि पी लेलक तऽ भरि दिन लड़ाई केलक हमरा। बुझियौ। आ नहि आबऽ देबे के देह में छलैया। मुर्गा अखनी नहि बनलै हन, बुझलियै? ए मुर्गा बनौ कि नहि बनौ, हम आयल छी, कहै छी जे बहिन पूत के देखा ले, आँय? ओ। बहिन दी के आ कहलियै कि घर वाला नहि एलै तऽ कोनो बात नहि छै, हम जाइ छी खा लेबै आ ओकरा लए बर्तन आनै छी। कोन टोला में अहाँके घर घर है? कोन टोला में? अही पंचायत में पड़ै छै। तीन ही टोला पर के उत्तराही छियै? छै, उत्तराही साली जी, टोला। कल चटाई दियौ, चटाई दियौ ने, बैठते चटाई दियौ। हम ओ। अकेले की करू, नंग चंग भेल छी। तोहर साली भेलौ? हाँ, हमर साली भेलै काका। ओ जाक हम कहलियै गाँव बेसी घर के टका लोक। बैठी। गाँव घर के गाँव लोक। घर के लोग कहीं अरे रहल। मंगला, हाँ। एकटा बात समझ में नहीं अबै है का। की? छठियार के दिन में जे है गांव घर के लोग, अगल बगल के लोग सब धम धम के रहे फरक, आ तोरा एक अपने बना रहल हन मुर्गा। की कहै छियै काका, जखने हमरा बेटा भेलै कि धचवा धचिया सबके माख भऽ गेलै, जलन भऽ गेलै जे मंगला के बेटा भेलै ना। बेटी होइते तऽ सब अइते, लेकिन बेटा में कोई नहीं अबै। ओ तें दुआरे बुझलियै कि एगो लाठी भऽ गेलै ने घर के। जन भऽ गेल। हाँ, जलन भऽ हमरा गेलै। जीजाजी हमर नीके बनबै छथिन तऽ आ ओ नहि तो कोनो चिंता थोड़ा थोड़े हौ, साली जी आबे गेल। हाँ, कोनो कहू तोहर। ने तऽ बर्तन माज दै छी। नहीं नहीं, कुछो नहीं, खाली चटाई दियो काका बैठते। आ देलियै। काली साली जी, कल बौआ के देख लीतिए कल। हाँ हाँ, ओहि लए तऽ दीदियो हम से अखन भेंट कऽ पूछी ली। वाला छली, कोनो सतैसा गरह उरह नहि कन्या ने छै। के बाहर ना। क्यों निकालि देलही? काका, ऑपरेशन कऽ के बच्चा भेलै। पेट खुलल छै। तऽ केना बाहर निकालि देबै? नहि हम बुझै आबै छियै। छी जीजाजी देखने। डॉक्टर साहब छुट्टी नहि दै छलै। ओ जबरदस्ती करी हम घरे पर छठियार मनायब आ फेर आइ छठियार मनेबै आ काल्हि भर्ती कऽ देबै। अरे तोरी की कहै छै, टेंशन में छी, तऽ चिंता मामला में। बहुत जटिल है, बहुत। मामला बहुत जटिल है। हमर दिल के बात के बुझत, के बुझत हमरा दिल कनि के? देख लै छियौ बौआ के, कनि देख लै छियौ। हाँ हाँ, देख ला, आशीर्वाद दऽ दी। भगवान भगवती करै छै बेटा। हमर साली एलै हन। जुग जुग जी। ए घरवा काका एलै हन, जरूर 2-4 हजार रुपया चढ़ेबे करतै, नहि तऽ चांदी के जे बाला हमरा बेटा के देतै आ हमर साली तऽ जरूर हनुमानी देतै सोना के चकती। कनि मुर्गे न खेतै, लेकिन देतै ने कम से कम एते एते के। जल्दी जल्दी बना लै छियै, एहि दुआरे कि एकरो सबके खिया के सवेरे सकाल छोड़ि देबै, नहि तऽ फेर बादमे कहतै जे खाना अभी तक नहि बनेलक हन। भात बनिए गेलै, खाली मुर्गे ने बनेलै, तुरंत भुजा जेतै। जा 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 रे, एखन तक बनिते छै रे। चलि एली पुआ? हाँ, चलि एलियै। अरे बाप रे बाप। कते टाइम तू लगा देलही। ओना के कहने रहियो कि हम अकेले छियै, एखन खाना पीना बनबे केना बनेबै नहि बनेबै की करबै नहि करबै, आ तू सब जे है चूल्ही चढ़ा के तू सब आबै छी। अरे बाबू की कहियौ, तोरा फूफा के दूगो समोसा खा लेलखिन पेट झरऽ लगलै बुझली। ओहे बाल्टीन में पानि भरि भरि के बाथरूम में दिअ लगलियै, लेट भऽ गेल। आबि तकर बाद हटिका गेली, बच्चा ले फुदना फुदनी कपड़ा लत्ता से सब लेलियै हन बुझलहुँ। ओहिना खाली हाथ चलितियै तैसा होइतै ना, केना भी खाली हाथ? तोरो जे पोता भेल तऽ देखली कते सामान हम लऽ के गेल रहियै। तऽ अरे ओ बौआ तू दही आ नहि दही, हमर लहिरा छी न, कहै छै भाय सब सोना के चैन हम देने रहियो तोरा बेटा के, सोना के चैन। तू ओहि सब लए कैला चिंता करै छी? तू हमरा बेटा के देलही तऽ हम कोनो नहि लेलियौ हन, अरे हमहूँ लऽ कऽ एलियौ हन सब कुछ। बस बस उहे हम चाहै छी, उहे दुआरे तऽ हम छठिहार मने नहि तऽ हॉस्पिटले में छठिहार मना लेतियै। कहलियै जते के लगानी जे लगेने छियै तऽ सब हमरा छठिहारे में ने ओसले। बौआ बड़ नीक काम कैले, भने हॉस्पिटल में नहीं मनैले, एतऽ मनबै छ तब ने एली भोज खाय ले। हाँ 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 कहलियै की की से भोज हम तऽ खैबे करबै, तोरा फूफा के बड़ मोन मंगला। लागल। हाँ काका। बाप रे बाप, ए बेटा बड़ सुंदर हो बौआ रे। सुंदर है ना? ए गुर्रल गुर्रल आँख, घुरमल घुरमल केश। हाँ भैया गोर लगै छियै। चा ओ सनी चिड़ी छ गे? हाँ। ओ जहाँ देख। हम तऽ चिड़ी में नहीं तोरा केलियौ का दूध देखी देखी चिन्हबो हो ए मंगला तोर बहिनो आबि गेलौ। अरे बहिन भलिए हो, दीदी भलिए ना फुआ। ओ बूढ़ भऽ गेलै काका सठिया देखा, यादाश्त हमर कमजोर भऽ गेलै, मूड़ परान भेला के बाद। हमर भतीजी नहि अलै रहै जीजाजी। छै से, ए बहिना तऽ की भेलै? अच्छा जीजाजी बाप रे बाप, मन हमर गद गद भऽ गेल बहिन पूत के देखने। दियौ लाइट में दियौ। अरे बौआ दिया कहिना कोन घर में? एहि घर में, एहि घर में। एहि घर में। आ दे थुक थुका के जबै हाँ कतऽ न कतऽ से ही। लोहा ये, छू के। आ बड़ एकदम से चमक चिकनी नाही के बजै छी की। हम बूढ़ पुरनिया भेली से हमरा लुरि बुद्धि नहीं है, जहाँ हमरा लुरि बुद्धि छै कहि देली कहि देली। बूढ़ होइ छै तऽ लोक सठियाइयो जाइ हाँ छै। हाँ नहीं नहीं अहाँ यार जाका, अहाँ यार जाका सठिया किया जब हम ये हाँ ये हम तब देखै छियै, कहै छियै हरदम भगवान से विनती करैत रहै छियै जे हे प्रभु भाई सब भतीजा तक आसरा रखियो, आय हमरा से खुशी केकरा कहलियै भेटै? दीदी ई तसला कथी ला लऽ के एली हन? ई हाँ बौआ रे ई तसला एहि दुआरे लऽ के एलियै, कहलियै कि जे जाइ छियै लहिरा में भोज छै, तऽ फूफा सुनलखिन हाँ। जे मंगला के बौआ भेलनि भोज करि रहल छै, हमर पुतहु आर पोता पोती आर सब है। दादी के हमरो नहि चाह, हमहूँ नहि तऽ कहलियै कि नहि कोइ नहि जेतै, हम असगरे जाइ छियै, कोनो रहबै से खा लेबै आ डेकचीमे आइमे सब भरि भरि कऽ नेने एबै। आ कहलियै कि से पन्नीमे कनि भात दऽ दिहो, आ एहिमे के मुर्गा मुर्गा बनबै छै। हाँ मुर्गा बनबै छै। बाप रे बाप, ना धिया पुता के देखलकै ना आशीर्वाद देलकै लड़कोरी। अरे मंगला हाँ दीदी के छियै मौगी रे जे जखन से अइलियै ने हम तखन से तबर तबर करै छौ। ये हमर साय रहै छोटकी। साय? हाँ। अरे तऽ जब मन में एहने बात रह तऽ साय सरहोइ से घर भरनी जब छी तऽ कथी लए हमरा न देले देले कला कथी लए जा हमरा जा भरने एना से किया कथी? बजै छी दीदी? अरे आँय? अरे खाय लए अयली हम आ कि पारस लऽ जाय लेलियै तऽ अपना भाय भतीजा के उठेने रहन, अरे अपना बाप के उठेने रहन जकरा कहै अहाँ के छी। ठीके कहलक। हाँ पहिले बौआ के जाके भेंट कऽ लियौ ना बौआ के माय के। तू हो ढरबा भैया बड़ लबर लबर करै छ। ए गै कनिया के दीदी। भेंट कराबा बौआ के देखबे करबै कि कोनो नहीं देखबै? गै दीदी आँय? एकरा कहै के मतलब ई भेलै एलही तऽ कने बौआ के देखली आशीर्वाद दऽ दही, तकर बाद कोनो बात करिय से। दीदी हमरा से पूछे चली के सब आयल छै लैया गे, के सब आयल छै? हम की कहियै जे कोन कोन सब आयल छौ? नहीं बुझै छी तऽ नहीं बाजू। अहाँ के बहिना तक हमरा लगन जुबान नहीं उठेलक हन बेचारी, आ भर मुंह बजै के हिम्मत नहीं रखै छै। अहाँ टबर टबर करै छी हमरा ना? ना, अहाँ से तऽ टबर टबर करै छी। हार खटखट नहीं करू, हार खटखट नहीं करू। झगड़ा करै। झगड़ा नहीं करते। अखनी खाना खा के चैन हमर है। लैहर हमर भाई भतीजा से हमर जाइए तक्खा। कर नहीं हर रहै भाई भौजाई चलि गेलै तैयो नहीं हर छी। हमर कहै छी बहिन अबै नहीं छी तऽ हमर नहीं हर नहीं। हाय भाई भौजाई नहीं मरि गेलै, भतीजा खन हमर खाय से ज्यादा तऽ लऽ जाय अइली, खाय से ज्यादा तऽ लऽ जाय अइली। गै दीदी झगड़ा लड़ाई करे ला आयल हन। आँय? 4 बजे छौ से जे हमर बेटा के छठियार है, हंसी खुशी से रह ना। हंसी खुशी से। हाँ रे रे हमर भाई भौजाई मरि गेल तऽ हम दूर गेली रे, अरे हम दूर गेली। आ सार सर तोहर मिठगर भऽ गेलो रे। हाय, चुप ना। मिठगर भऽ गेलो। हाय, चुप ढरबा भैया, तू लबर लबर बाज। आय एको बेर कहै छौ, एको बेर कहै छौ। अरे अहाँ कनि शांत रहू, बनल छै। जाके बौआ के दर्शन कऽ ली, जा जा जा। खाय जेबै करबै कि नहि जेबै? लोक हमरा रास्ता से देखा किया जेतै? खाय अलै या लऽ जाय अलै, कोनो धिया पुता के देखऽ अलै या लड़कोरी के बौआ देखऽ रे। अलै। ओ अहाँ चुप रहू, अहाँ चुप रहू। चुप रे रहू। मंगला हाँ हम दीदी जाइ छियौ बौआ के देखै लए बुझली आशीर्वाद दी है, दो, हाँ। आबै छी कनिया के देख तब तक हमर मुर्गो बनि जेतै। मुर्गा हाँ। तऽ सबसँ पहिले निकालि दिहे एहिमे फूफा लए बुझली आ आओर जे कोनो आइटम बनेने हेबी तऽ पनिये पनिये केने बान्हि दिहे हम आबै छियौ कनिया के देखने आ बौआ के देखने जो दऽ दिए बढ़िया से जाइ छी तऽ आशीर्वाद बड़ा बढ़िया देह हाथ चुका के जाइए हाँ हाँ हाँ। अहाँ हमरा बुझ सिखाउ अहाँ हमरा बुझ सिखाउ हमरा कोनो बुझाबैया हमरा कोनो बुद्धि बुद्धि सिखाउ। तऽ रे, तऽ जो होइ ना। नहि छै जो ना तू जो जो ना देखे अरे लोक के छठियार होइ छै तऽ कनिया के अंगना में दै छै दुआरी पर दै छै आ तू घर में घुसैये रह जे ऑपरेशन भेल है सोयरी में बाबा। हाँ काका कहलियौ कि अरिया में भात हाँ बुझली आ में मुर्गा दऽ दी ओहिमे क्या आदमी छियै कोई बात नहीं है दूगो पोता एगो पोती हाँ ओहिके बाद हमर बेटा आ पुतोह सब पेट के साथे साथे खेतो लऽ के आयल छी हाँ, चुप रहो। कतऽ से खतै लऽ चुप जाउ रहो। आँय? आँय, भोज के चलते हमरा घर में खाना नहीं बनल हन का आँय बेटा पुतोह हमर भूखले है पोता पोती भूखले है कथा कहिए नहीं लऽ जाउ ने सब उठा के लऽ जाउ ये टूब टूब बोले बीच में टूब टूब बोले काका बने दहा ना खा पी के जे बचतै ना सबके कनी कनी धऽ देबै जीजाजी कोन दिक्कत है आ रस कम होतै तऽ हमरा पानि हेला देबै हमरा बेसी नहि चाही हम तऽ खाय साढ़ू जे नहि आयल तऽ एहिमे की करब से आधा लंच बॉक्स छै आधा में भात आधा में मुर्गा हेल के कस के आधा में मुर्गा आधा में भात दूगो खोली छै ताहि दुआरे ई लऽ ली कि अरे जेबै तऽ देख। टेम्पू में हिलतै नहि अच्छा ठीक है पहले खाना खा लिया बैठ के हाँ। आ तकर बाद घर ले लऽ जा कहि देलियै ये बता देलियै आ जीजाजी ई तऽ बुझाइए देली समझा देली आ कहलियै ई कपड़ा बौआ के भऽ जेतै देखियौ तऽ नहि देलियै उम्हर जे अहाँ नहि देखतियै ने ताहि दुआरे पैंटो छियै ने देखियौ कपड़ा से हमरा याद आबि गेलै की? लिस्ट जे बनै छलै जेकरा केकरा केकरा की देने छलै केकरा बेटा के केकरा पोता के रे जल्दी पहले खाना ला हमरा भऽ जेतै ने हाँ, हाँ, भऽ जेतै, भऽ जेतै पैंटो छियै एहिमे के। अच्छा ठीक है दीदी देख लेली बौआ के हाँ देख ले सतनाम हमहूँ कोनो कंगाल घर के छी खाया लऽ जाय लए अयलियै बौआ रे नहि तू तऽ मटरी भर के आयल छ मटरी बाप रे बाप लाद ओ! देखै छ राही पतै छ अरे हल्ला गुल्ला नहीं ना करियो वहाँ सब नहि खाय ले नहि आयल छथिन खाना पहले रे ए मंगला नहि पता पर पता पर अच्छा ठीक है बौआ रे सारी एगो ललियो ने कनिया ले आइ मे छौ अच्छा ठीक है रखने रहो ना कहलिए की दीदी गए साली जी बैठू बैठू एक लाइन से बैठू बैठ आ आ बैठू बैठू हाँ सवेरे सकाल टेम्पू धऽ ले भेलै कि नहि कथी ले लोक सब पेट उखाड़ने रहता सब हमहूँ अरिया लऽ के अयलियै अरे खाना पहले खा भऽ ले गेलै मुर्गा आ तकर बाद लऽ जइया कहले कि रसगरे उतारियै कि गाढ़ा रस दियौ ने भाटे हुन आ नहि तऽ भुजले रह दियौ हमरा भुजले दऽ दियौ रस वाला दऽ देबै एहिमे टिफिन मे अच्छा ठीक बौआ रे कन भुजला निकाल दिहे फूफा ले अच्छा ठीक है हाँ हम खबे भुजल तऽ हमर सही अरे पहले खइयौ बचतै तकर बाद परोसा देत घर के लिए हाँ घर के ले आ भैया कोन छो सर से हाँ नगरा फुफा जे टोया टोया के लेग पीस खाए तो हमर टिसना लगेन हो तखनी से घर पर बैस के बेटा से लगेन हो एकर टिसना सोझका से छै त एकरे से आ हमरा पोता तऽ हमर सुतबे नहि कयल होत एकरे से पर हम राज करै छी है लबर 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 सख्त नहीं ना करू घरा झाटी देखिए तऽ केहन हमरा बात ठीक नहीं लगै है नंगरा तऽ छै, नंगरा केकरो बेटा भेलै बेटा खुशी से वोट बर्तन दऽ आर रहलै है। आगुए में धल के पारस बाद में देबै तऽ टोकना टोकनी आगुए में धऽ दियौ पहिने काढ़े दियौ खाब से खाब मोटरियो लऽ के जाय बाप रे एकरा बाप के कमेल खाइ छै एकरा बाप के आर दल संपत्ति ले अइया ले ले जुआरा छुटै छै देखै छै ले देखै दीदी। हमरा तखन बाप के नहि तऽ कहै छै बहिन ल काका ल पानी मार पानी मार पानी दे मार। ना रे जल्दी रे पानी मार के जल्दी भात चला जखनी तकर बाद फेर से मुर्गा पर हर हर पानि खसै छै मुँह से अहाँके फुआ हम तऽ आब लिस्ट फुआ के मुँह से देखने हर आबै हर पानि खसै छै लिस्ट लिअ नहि लेके आबै जाइ छी। छै। बगैर खसले पत्ता डोला डोला के बैठल छै बगैर हमरा तऽ बहिनोइ के नहि घर खसै तऽ जा बहिन रहू ने। नचबो करत तऽ कोनो नहि हँसऽ खाना खाइ जाय जाओ तकर बाद कोनो बात करब खाइत कलिया लोक नहि बजै है का बुझलियै अन्न देवता के अपमान होइ है भैया एगो काम कर ने हमर भतीजा असगरुआ छै की करतै बेचारा नहि हेतै तऽ अपने सुन कऽ काका। पैसा ने हाँ हाँ तोरा पोता के छठियार में जे है हम सोना के चैन देने रहिए सिकड़ी हाँ हाँ तऽ हमरा बेटा के आशीर्वाद में की देल है बुझा का कथी देबै बुआ के मुंह देखलियै ने 11 गो रुपया हाथ में थमा देलियै है 11 गो रुपया आइ हो तोरा कनिको लाज शरम होय है कि नहि तोहर पोता के छठियार भेल तऽ सोना के चैन हम देने रहिए सिकड़ी देने रहिए आ हमर बेटा के छठियार तऽ 11 गो रुपया देल मुंह देखाय उठा जा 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 उठा यहाँ से। आये खाइत पत्ता कलिया तू बेसी खाइ। कर रहल छी पत्ता पर बैठिया, पत्ता पर, बेसी कर रहल छी भगवान। खाइत कलिया बेसी कथी हम मांस भात के भोज ओनाहिते नहि केले मुर्गा भात के जकरा जकरा लगानी दै छै से सब जकरा देने छै से हमरा देते तकरे मुर्गा भात खिएबै। ओ बदला में हाँ आँय जकरा रही तकरे देबही तू हम जे देने रहिए तऽ कथी के फोकट में देने रहिए आँय अरे तो हमर बेटा पुतौ ना जानतौ ई बात से बात कुछ है, बेटा पुतोह के कहा जे हम सोना के चैन देम तऽ हमरो सोना के चैन चाहिए हमरा बेटा के छठियार में चल सेहा निकल यहाँ से सेहा बात है सेहे बात है। ठीक है। आर हिया लग टकना टकनी लऽ के निकल यहाँ से आइ निकल ई क्या बात निकल है यहाँ से, निकल। सगा भाती बंद भ गेलौ जे होतै बंद हमरा कर घर से। हमरा तोरा से कोई मतलब नहीं हम ना तोरा नहीं मार तू हमरा में जाइए भीख मांगा बेटा हुआ हमार बेटा भेल 11 गो रुपया एकरा बेटा के तो सोना के चैन दिए कहे सोना नहीं के छै इहे से कहे कि आगे चढ़ के ककरो उहे दे के दुआरे चाही भोज केलकन उहे दुआरे भोज भगला कि नहीं भगला चेयरमैन या ये दो हम कहे नहीं है से पर दीदी के लिस्ट देख लै छियै क्या तऽ दीदी के पोता के जे छठियार में हमहूँ हनुमानी देन छलियै कन दीदी हाँ बौआ बोला कहलियै कि तू हमरा बेटा के आशीर्वाद में कथी देलही रे बाबू कथी देबै आँय तू तऽ जानिते छी फूफा कोनो कमाइ धमाइ छौ ऊपरसँ तबियत खराब रहै छै जाहि दिनसँ एक्सीडेंट भेलै आ नाङ्गर भेलौ ताहि दिनसँ तऽ अपन दिन पहाड़ छै तैयो बे फुदना फुदनी कीन कऽ बौआके चढ़ा देलियौ हन आ कनिया लए एगो साड़ी लेने रही से तऽ देखाइए देलियै की कहलही ई 5 रुपया के फुदना फुदनिया साड़ी कनिया ले हाँ तऽ यानी आइ के कनिको तोरा लाज शरम होय कि ने कोनो गतर में विचार नाम के चीज हो कि ने तोहर पोता के छठियार भेल तऽ हनुमानी देलियो सोना के हम आय आ हमरा बेटा के छठियार तू फुदना फुदनी 5 रुपया के देलियो निकाल उठ, जा, उठ जा, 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 निकल निकल हमरा निकल कहै नहीं है आब पत्ता पर दै छै मुर्गा भात परैस के पेट में कचरी हम कार करा दे नीना रोग धरा दे आ वो की चकना लके आयल हन मटकुरी लके आयल हन मुंह फाके लिए तनिको लाज शरम कोनो गतर में होबे का धछिया कहीं के हमरा नहीं खाय लगा बता ओमे केने दऽ दे ये कथी के ई 5 रुपया के फुदना फुदनी पर हम दियो तोरा मुर्गा भात खाइला हैं केना हम सोना के देन छलियो हनुमान रुपया के तऽ सस्ता का बेचारे अहाँ जे सोना देलियो से कथी के पोता भोगता नहीं सोना पे नहीं है हमरा पता के गाय देना से कुछ तब की भोगता ने सोना हनुमान हम अपने पहलन साड़ी हाँ जोड़ा पहले ऑन साड़ी पे हमरा पोता के गाय नहीं देले तऽ अखनी हम जेने से कऽ के जेबै जेने से करे बड़का ओके मुर्गा दाई उपाय है ने अपना मेरे बौआ रे हमरा पोता भेले कथी देबी हाँ। अपना हमरा खल्ला डूब गेल छोड़ लखवा ना गेल जीजाजी, मेरा हमरा घर दिया में की ना। भऽ गेल हमरा दिया बिलाई की भऽ गेल आज ई के खाय लए नहीं आइबो। टपिया दे हमरा के नाम। खाय लए नहीं हाँ, चल आइबो। यहाँ से। हाँ, तब की? रिश्ता खत्म भेल बुझि तोहर। गेलियै। रे भाय भौजाइ मरि गेलै, नैहर छुटि गेलै। हाँ, जा भाय भौजाइ मरि जो गेलै। धचिया भीख मांगी कहीं के बाप रे बाप ई सही में लोग सब कहे कि लगानी नहीं लगबे आ लगानी लगबे तऽ सोचि समझ के ओकरा जानि पतारि के जे केहन है ओ देतै कि नहि ओकर बदला से नहि जान आइ सबके देली सोना चांदी हमरा आबे फुदना फुदनी तऽ कोई 11 गो रुपया लके जेना जब भीख मंगा बिलटौआ के बेटा के छठिया रे तेनाहिते साली के लिस्ट देख लै छी सालियो के बेटा भेल रहै तऽ हमहूँ देने रहियै बलिया देने रहियै चाँदी के हाँ बलिया देने रहियै कने 12 भरि के 6 6 भरि के साली जी। हमरो लिस्ट देखै छियै देखियौ केना नहि देखबै अरे जते खर खानदान में रहे सबके लिस्ट देखे पड़े ने जे केकरा हम की देलियै हमरा बेटा के छठियार आ में की देतै। सामने में जे देखा देलियै से नहि भेलै आँय? कुर्ता ना हाँ कुर्ता तऽ सबके सब दै है हाँ। आर कथी सब देलियै मुँह देखाइ में किछो आशीर्वाद नहि 51 गो रुपैआ की कहलियै हाँ 51 गो रुपैआ बाक भऽ गेलै से तऽ बुझले यऽ आँय? रात 51 गो खाइ छी रुपैआ तऽ- देलियै हँ हाँ बाप रे बाप आ ये कोनो गतर में अहाँके लाज शरम नहि होइया उठ उठ निकलो हमरा जीजाजी घर केना से निकलो। करै छी? कहे नहीं है पेट में कथी हम भी करा दै छै साली कान छी करा तऽ छै सालियो के संगे मुर्गा एना भात भऽ खेतै गेलियौ। मुर्गा भात आँय? स्थिति कहीं खराब भऽ गेलै कुछो नहीं हम जानै छियै हमरो स्थिति खराब छै लेकिन की कहलियै जीजाजी हमरा बेटा के जे बलिया दिया तऽ बौआ बलिया दिया जीतै चांदी के। जगतै तऽ हमरो महींस बियातै तऽ पारी दऽ हमरा देबै। नहीं चाही पकड़ आँय? बड़का टा झोरा लऽ आयल हन आइ बड़का ई लंच बॉक्स में ठुस ठुस के दियौ ताकि जल छिलकै ने कम टेम्पू से में देखियौ जीजाजी कम से कम साढ़ू ना तऽ दऽ हाँ, जा, दियौ निकल सार हुला दै छै कहे नहीं है देखियौ बाप लेनी देनी हमरा से रहे साढ़ू से नहीं ने रहे से साढ़ू सब हम जाइ छी निकलू हमरा लग साढ़ू ला दऽ दियौ निकलू नहीं। हमरा नहीं चाहिए निकलू सारू पर साली तो सारू कहाँ से जाओ निकलू यहाँ से कहै छै की आज दिन के बाद हमरा के घर में टॉप अप नहीं हाँ जा बाप रे बाप केहन केहन लोक सब होइ है आँय सबके हम लगानी लगलियै अगते जाके आ हमरा जे देते लिस्ट में दै छै कोई नहीं हमरा तऽ भीख मंगा बिलटौआ सब कोई नहीं शौक से मुर्गा लायल रही कि देतै सोना चांदी देतै हनुमानी देतै चैन देतै तऽ सबके मुर्गा भात खिएबै केकरो नहि देबै आब केकरो नहि अपने दुनू प्राणी जाइ छै भरि पेट दिने राति खेबै दिने राति खेबै हँ, पानियो नहि देबै ओहिमे भुजले उतारि लै छी किएकि दुइए प्राणी रहबे करबै केकरो खियाबैके रहतै नहि उतारि के लऽ जाइ छै आ दुनू गोटा भरि पेट खेबै भक भाड़ में जाए कर कुटुम्ब रिश्तेदार साली सरोजनी दीदी फुआ सब नाम के लिए काम के एकोटा नहि एकोटा नहि काम के बाप रे बाप अहाँ सबके टुकुर टुकुर मुँह तकै छै देखलियै आँय लोकके बेटाके छठियार भेलै पोताके छठियार भेलै पोतीके छठियार भेलै तऽ सबके देलियै हनुमानी चैन देलियै आ बलिया देलियै चाँदीके सबके आ हमर बेटाके जे छठियार भेलै तऽ देखियौ 11 गो रुपैआ तऽ 51 गो रुपैआ तऽ एकटा नुआ दै है आ फुदना फुदनी डोरा डोरि बतैयौ तऽ तेहन तेहन लोक सब है ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी कि जे इंसान अगर दै वाला रहै लै वाला रहै ओकरे लेनदेन कयल करू आ जे बुझौ कि भिखमंगा बिलटौआ है तकरा सबसे लेनदेन नहि करू नहि तऽ हमरे वाला हाल भऽ जायत अहूँ सबके ताहि दुआरे कहै छी जे गलती हम केली से गलती अहाँ सब नहि करू सोच विचारके केकरो लगानी लगाबा लेनदेन करब।